आमक चटनी, हम खेबौ तोरा कखनी, हाय रे आमक चटनी। अरे नून देबै तेल देबै और देबै बुकनी, नून देबै तेल देबै और देबै बुकनी, आ सिलौटी पर धक्का तोरा पीस देबौ तखनी, हाय रे आमक चटनी, हम मजा लेबौ कखनी, हाय रे आमक चटनी। हमर टूट गेल कानक बाली आम के गाछी में, ओ हमर टूट गेल कानक बाली आम के गाछी में, आम के गाछी में, ये कछुआ लताम के गाछी में, आम के गाछी में, ए कछुआ लताम के गाछी में, हमर नानी देने छलै बाली आम के गाछी में, ओ हमर टूट गेल कानक बाली आम के गाछी में। हमरा बियाह जे भेलै हाँ। तऽ हमर नानी सोना के बाली रह देने कान में, बुझलियै? आये भौजी, हाँ। अहाँके गाछी में के तोड़लक कानबाली? देखी तऽ के दैया के दैया केहन बात कहै छै। हमरा लहिरा में चार चार गो बॉयफ्रेंड रहे। अरे चार तोरी चार गो। बहिनी के चार चार गो रखने रहियै? हाँ। बाप आइ रे। हम देखे सुने में कोनो खराब छी? ए, देखै छी कते नीक छियै। भौजी की कहै छै, अहाँ तऽ एते स्मार्ट छियै ने, अहाँ पर तऽ कते छौड़ा दीवाना भऽ कते जेतै, छौड़ा, पागल भऽ बाप जेतै। रे। बुझलियै? तऽ हमर नान रह देने तऽ हा हा ही रे हा हा रे ही ही रे करे में हाँ। टूटि गेलै कान के बाली। हंसी मजाक में ना। हाँ, उहे हा हा आये ही। भौजी, हाँ, उ कहू ना। अहाँके पकड़ैत आयत अहाँ ओकरा पकड़ैत हेबै ना? के दैया के दैया याद नहीं दिलाविए कि की नहीं हम सब कलिए। आम के हाँ। गाछी में गेलिए, लताम के गाछी में आये गेलिए, बकरी भौजी, चरवा गेलिए, भैंस चरवा भौजी गेलिए। हाँ कहू एक ना। बात करू, हाँ। क्या गो गर्लफ्रेंड से अहाँ मिलने छियै? चारि गो। ओना तऽ ओना तऽ चारि गो रहे जे हमरा आगे पीछे रहै। चार चार गो समारैत रहियै? औ तोरी के दैया बहिन के। ये किया नहीं सुनू ना। जे काम लाले से पहले करू ना, देखी तऽ हाँ हाँ रे ही ही रे होइबे करते ना घरे। ये भौजी कनि मनि हंसियो मजाक भए जेतै तऽ बढ़िया रहै छै ओ ने। तऽ ठीक बात छै ये बौआ, लेकिन हमरा आम कतौ नजर नहीं आबै छै, कहाँ कतौ आम ये है। हमरा मालूम छै ने, ढरवा बुढ़वा में बाप रे लुदकी लगल है ओकरा गाछी में। चलू ओकरे गाछी में तोड़ लेबै छुपे छाप। चलू ना तऽ देखी तऽ कते देर लगबै छी। चलू ना। हे सुनू ना, अहाँ गाछ पर चढ़ब आ धाय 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 तोड़ बाप कर रे, दे आ खोइछा में भरि खोइछा खोइछा एना कर हम तोड़ तोड़ के हम गिरा दी। बाप रे दौड़े में चल मते स्पीड चल छियै। चल। हम मजा लेबौ कखनी, हाय रे आमक चटनी। बाप रे बाप, अखनी रे आम के चटनी खाइ छी के भात पर धऽ कऽ, ए तत स्वादगर लगै है, तत स्वादगर लगै है, मोन गोया खाइते रहू खाइते रहू। तें दुआरे 12 बीघा के गाछी लेलियै हन आम के बिजनेस करे दुआरे। रे आम के चटनी खेबै, आम के अचार खेबै, आम के कसौनी खेबै, आ पके समय में जे है पूरा गाछी के बेच लेबै, दुनिया के रुपया के पिलंडा होतै। आ तब कहतै लोक लोक सब गाँव घर के कि ढोरबा जिम्मेदार आबि गेल आब। एह रुपैआ के जे बोगलिए हम मोटके रहतै अगाड़ी में खसल, आँय लोक देख कऽ छाती ओकरा फटतै जे बुढ़बा कतऽसँ रुपया कमा लेलकै। ओनाहिते रुपैआ पैसा भऽ जाइ है ओनाहिते। आँय एक गो के देखै छियै मज्जर समय में जे पटेलियै दबाइ तब जाकऽ किछु टिकला बचल है का। आँय एना कऽ लटकल रहै ठाढ़ि में, लेकिन समय पर पानी नहि भेलै, वर्षा नहि बरसलै, तें दुआरे कते झड़ि कऽ नीचा खसि गेलै का। देखै छियै कते टिकला सब खसल है का, कते झड़ै है, कते लागल है का। अब जे लागल है ओकरा बचाबै दुआरे गाछी ओगरने रहै छी जे कहीं धिया पुता तोड़ि नहि लिअ। देखै छियै एहि ठाममे देखै छियै का, आइ एहि सब ठाममे फड़ल है का। तें दुआरे दिन राति हम गाछके जड़िमे बैसल रहै छी। आइ अखनी आम के सीजन के समय है, मौगी सबके जी चरपटा है चटनी खाय ला, आइ आ कहीं तोड़ नहि लिअ। ताहि दुआरे हम निगरानी देने रहै छी। आ देख लेबै ओकरा तऽ हम जे है सपना पुरखा के उठेबै आ बैठबै। आइ ओकरे दुआरे हम गाछी के खरीदने छी, ओकरे दुआरे। बुझा धोतियो खुलि गेल, धोतियो खुलि गेल। की कहै छी, बजैत बजैत आब सियात भऽ जाइ छै का। धोती खुलि जाइ है, पैजामा खुलि जाइ है, कोनो ठो ठेकाना नहि, कोनो ठो ठेकाना नहि। सबटा गाछी हमरे, सबटा गाछी हमरे। 12 बीघा के प्लॉट है, 12 बीघा के अकेले ओकर बाही करल छी। आ या खुला में आके बैसल छियै, तब खोपड़ियो गाड़े पड़तै, 5 गो बाँस खरीदे पड़तै, आ बाँस कटवा के तऽ मचान गाड़बै, कियाकि बरसात में फेर केना रहबै का। ताहि दुआरे बाप रे बाप, बजैत बजैत हम जे भाँट भऽ गेली। ठोठो सुखाए लगल। पानि कनि पी लै छी, पानि पी लै छी। आह, कहलियै बुढ़िया के खाँकि नेने अबै ला गाछिएमे, आ से अखन तक खाँकि आनि लेलकै हन। आइ तब आराम करै छी, हम आराम करै छी। सतनाम श्याबो, सतनाम श्याबो, सतनाम श्याबो। ओ ये भौजी, आ ई बुढ़बा अपना गाछी लगन से कतौ न जायत, भरि भरि दिन एते रहत गाछिए लगन। तऽ रहऽ दियौ ने, कहै छै ने आँखि बंद आ डिब्बा गायब, से हाल कऽ देबै ने। नहीं भौजी, हे ई बुढ़वा बड़ हरामी है, देख ले तो पंचायती आरी बैठा दे। अरे देखतै तब ना, ई तऽ बुढ़वा सुति रहल है, देखतै कोना? आ जाले देखते देखते तऽ जल्दी जल्दी अहाँ आम तोड़ू, हम बिछबै आ पार भऽ जेबै, हाथ में एबै तब ना। नहीं भौजी, बुढ़वा के पहले पटियाओ अहाँ, बुझलियै? आँय, आ नहीं तऽ मांगे छी, बुझलियै? तब उहो ठीके और ना होतै। देख ले तो बाप रे बाप मारत छी मार। हाँ? चलू आ सुनू ना, अगर बुढ़वा जे बात में नहीं आयल, नहीं पटल तऽ अहाँके इशारा कऽ देब, अहाँ गाछी पर चढ़ब आ बुढ़वा के बात में फंसले रहब अहाँ आम गिर। बात में फंसे नहीं रहब एना के। हाँ। हम इधर लताम ई आम तोड़ैत रहब। हाँ, आ तोड़ के अहाँ एक बार एते कऽ लेब आ तब हमरा इशारा देब। सुति रहलै ये हम तऽ कहै छी सुति रहलै, छोड़ दू सुतली, ऐसे छावे पर चढ़ू। नहीं बुझै छियै कक्का। के रे, के छै रे? कक्का हो। आय उठते ना कक्का। अरे मार कथी करै छथिन? इधर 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 सामने। की बात है रे, की बात है? नहीं कुछो, कोनो बात नहीं छै। कहलियै हन के की करा से पूछ के गाछी में तू घुसला? अरे काका केहन बात कहै छथिन, गाछी में घुसला लोक कोनो ककरो से पूछै छै? हिन गाछी में छथिन तऽ हिनके से पूछै आहो। छै। कनिया नहीं बुझै छियै। हाँ। अखनी जे मौगी सब या कह जे है टिकला तोड़ के भाग जाइ है, देखी कसौनी तऽ बनबे ला, किया घोचिया सबके अचार चाइल है। बनबे ला, हाँ, बुझलियै? हाँ, होतै, चटनी होतै। बनबे ला। हाँ, होतै छुछिया आहो, सबके चाइल है। तोरा गाछी में लिया तू केना के बोल रहा, बता बता, केरा गाछी ने केरा गाछी में चल जाए हो? हम गाछी छी खरीदने, बुझलियै की नहीं? तऽ गाछी में अकेले हम रहब गिरथान भऽ के, तू किया रहबी रे? आँय? ओहो तोहर गाछी से तू रहब, तू हमरा पाइ आर दै की छी? रखला। आँय? चुप ना, बात लबर कला लबर बढ़बै बजै छियौ है, ना लबर। बुढ़वा नहीं देत। आँय, केकर पोता भेलै ई? दूर छोड़ू ना, कोई है हाँ, कथी ला नाम जनथिन की है नहीं। कहलियनि की काका जे आम देथिन दू चारि गो, हमरा बड्ड जी लुबलुबाइत रहैया कनि खट्टा मीठा खाइ ला। देखो आम खाए के मन होइ है। हाँ। तऽ देखियौ गिरल है टिकला सब, देखै छियै बिहार में खसलै हन। हाँ, से तऽ बहुते गिरल है, देखै छियै बहुते गिरल हाँ, सब है। इएह बहुते बीछ के गिरल। लऽ जाउ आ चटनी पीसू। ये भौजी, ई काका। यार सुखल है नी, यार अरे। नहीं निक लगते। ई सब देखथिन तऽ केना चुकैट गेलै, ई सब देखते फटि फटि गेलै, ई सब चुकैट सब गेल है, एकर नहीं निकलतै चटनी। तोकर लगै मतलब कथी? नहीं कहलियन कि से दू चारि गो दऽ देथिन, आ ओनाहि तऽ अन्हर बिहार में गिरबे करै छै, आ दू चारि गो दऽ देथिन हाँ तऽ ठीक है चा काका ताजा दे दो। चटनी। गाछ में कहै छियै? हाँ। कहलकै कि रुके हाँ पे। हाय, नीचा में खसल से अहाँ के नहीं लऽ है, गाछ में तोड़ के मार के दू। आय टिकला। एना कैला करै छी। लुक्का बात केला कि देबो थोतरा थोतरा लऽ के कोइ देबो की दे। आरो एगो आम ने तोरे जाते मार मारे तो। हाँ? मारबा नहीं, बता तू मार लेबो हम। अकिल ज्ञान नहीं देनी है भगवान। आइ के छियै। बड़का के टिकला है, बड़का के टिकला है। अहाँ इनी जब तक तोरू गाछ पर चढ़ के ताते हम बुढ़वा के बात में लगबै छी। अहाँ सामने में किया छड़ पर लगलियै? लब लब नहीं बाजल कर लब लब। छोड़ देथिन ना काका, उ पागल सब है। काका कहलियै हन की? कनिया अहाँ तऽ नीक लोक छी, बैठू बैठू बैठू, कहू कहू कहलियै की की काकी कतऽ रहै छथिन? बात? आ उ घरे पर है रहै है का। हाँ। बुझलियै? घरे पर फेर जे है माल है जाल है, हाँ, खाना खाना पीना सब घरे पर बनबे पड़ै है ना, तै उ तऽ दुआरे। ठीके बात है काका, लेकिन सुति कऽ उठि कऽ गाछे में चल अबै छन से हिनका खाना पीना कतऽ से अबैत होतै? केना नहीं, केना नहीं हम सुति कऽ उठि कऽ एबै? आइ एते बड़का संपत्ति खरीदलियै हन कथी ले? सही बात है काका, तैयो चोरी कऽ लै जाइ छै धोछिया सब। हाँ। देखी केहन सब भऽ गेल। मचान तचान बनेबै ए, कछुआ तऽ बुढ़िया साथे रहतै, बुझलियै कनिया? हाँ हाँ। घर वाला अखनी कतऽ रहै है अहाँके? घर वाला तऽ रहै छै बाहर काका। सुनते ना काका, हमर बकरी का नून भागल, हम हरका नहीं अबै छियन, ठीक ना? नहीं कतौ बकरी जायब। ए देखियौ ना, ओ कुत्ता उत्ता सब गिद्दर सब बौआइ छै, मारे कहीं लऽ जेतै उठा कऽ। जा सकन हम बकरी हरकनी अबै बुझियौ। लेने अबै छियै त चढ़तै आ दुनू आदमी बाते करबै है ना। कहलिए बहुते बात अहाँ से बतियैतौ हम। आबै लेकिन छन त अहाँ बकरी बकरी के हरका फेरी में जा रहल छी। हां हां बकरी हरका के अबै छी। रहथिन ने का कहते हमहूँ रहबै भरि दिन बकरी चोरबै। जाओ जाओ बकरी के इधरे हरके नहीं आओ, इधरे हरके नहीं आओ। बुझियौ बड़ नीक लोक छलै बेचारी, बड़ नीक लोक छलै। आँय कहियो हमरा सबके मुँहा ठूठी नहि भेल एकरा से, कहियो नहि। आँय एने एने लोक हमरा चाही, एने एने लोक। हलिया हलिया भौजी ये नीचे में क्या गिरबै छी ये? देखै छी भरि लेने छी, भरि लेने छी। जल्दी गिराउ ने ये। देखियौ ने चटनी केबै। आ भौजी ओहि अहाँ खातिर कसौनी खातिर जादे तोड़ि देलू। भले करी भले करी बारा बुढ़बा के हम एने कहै लो। छलियै त बात नहि मानै छै। देखियौ देखियौ भेलै ने। आ शहर ते मुँह दीते त दुइये चारि गो लितियै। वएह ने, हाँ। आ नहि कहै छै ने कि टेढ़ अंगुली से सीधा अंगुली से ये घी निकालै छै त ये टेढ़ करऽ भौजी पड़ै छै। ए हाँ। एगो टुकड़ा तोड़े लए गेलू त कते मार मारलक सार बुढ़वा। जाय दे जाय दे कहलकै कि नहि जाइ छी। ए बौआ हाँ। चल ना उतरू उतरू। फुदरू भैया के बजै है का पिछाड़ी में। आय अरे तोरी बहिनी सब खरीदी मौगी है का। हाय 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 रुक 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 जाय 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 क्या साथ भातरी मौगी रुक जाय रुक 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 ये मार जाय बेला दिया जाय जा रुक जाय रुक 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 कहां चला कहां चला कहां चला काका ना केला कर देख देख हिनका लाश सब नहि छै पुतौ होवन। आम किया तोड़ली है? हाय, आम हाय। किया तोड़ली? हाय हाय, पुतौ होवन देख त के माय के पुतौ हो भाई। हां देख त मुंह ने झापे दे तोर के मुंह का सुन ना चल छु छु नहीं। हाय आम तोड़ लेना कथी आम पुतौ लागा। नहीं। चल हट हट गाछ में बांध के यहाँ का रखब। ले रे ये साल के बेटा निकल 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 जा जा तो खाओ पी के बेटा। हां अब चल तू चल बुढ़ी ने चोरी कर रे चल तू चल। आब नहीं तोड़ आब नहीं तोड़। ओ बाबा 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 बस बस अरे आम तोड़ दी तो नहीं हो काका हमरे तोड़बा बाबू बाबू। हे काका हे छोड़ दे काका छोड़ दे मर जाता ले काका छोड़ दे लेकिन अपन हम लेती हम दे देली ना हम क्या दे देली सब हम दे देली। कहां चला कहां चला पंचायती में ठो तोरा पर हम। ए काका बात गलती लागला छोड़ दे दे देली माफ कर दे हमरा। बाप रे बाप देखियौ त सबटा टुकला तोड़े लगा गाछ में से सबटा टुकला। आओ तो बाप धोखा धोखा माके बाप खाइ रहू गाछी रे। या पुता काका एना केला कर छै गलती आदमी ऐसे ना होय छै देखी त कत छबा कहीं के हैं बाप ओकर गाछी खाइ दे। या उठ नहीं उठ कटिवा देखा त कत टुकला तोड़े लगा। केकर बेटा केकर बेटा नाव कहू फेकना के फेकना के। हां फेकना के बेटा तो मारते मारते मैं लाइब हम। छोड़ दे काका आके बात तोरा गाछी नहीं बात तोड़े ला हम हाय आके बात नहीं बात तोरा गाछी हम तोड़े ला। चल गांव में चल गांव में चल तोरा पर पंचायती बैठबौ तो बाप के बजेबौ तोरा माय के बजेबौ। काका हेने ना छोड़ दे काका छोड़ दे हो छोड़ दे। हे लव लव नहीं करू। अहाँ के से के कहै छी अहाँ के सास के कहै छी तकर बाद होत कोन बात। अहाँ सिखेले बच्चा के ना अहाँ सिखा के लेलियै हन। नहीं नहीं हम की कहलियै बाबूजी अबै छी बकरी हम उधर चलि गेल हन का काका जी बकरी रोम नहि अबै छी आ गेलियै आम तोड़ि आम तोड़ि चल गली आइ चल चल सरबा कही काका देखी त केना करै छथिन। हम ओना थोड़े बला इजोरिया के चांद देखलो नैना के कोरी सा इजोरिया के चांद देखलो नैना के कोरी सा बांध लिया ये सजनी प्रीतिया के डोरी सा। अरे बहिन एक भिनसर निकलले हमर बम कतौ कोनो था पता नहीं है कत्ता गेलै नहीं गेलै से नहीं जाने। आँय एको बेर कहियो के नहीं गेलै। आ धिया पुता सब घर पर मम्मी मम्मी कहि रहल है कानि रहल है दूध पिए लए आ कोनो ओकर था पता है मौगी के। सौंसे पूरा गाछी में खोजि के एलियै ओहि गाछी गेलियै बड़का गाछी गेलियै मगलबा गाछी गेलियै सतखेला गाछी गेलियै आ कतौ मौगी के था पता नहीं है पता नहीं कत्ता रहि गेलै नहीं रहि गेलै से नहीं जाने। आँय केनी खोजियै केनी खोजियै के मौगी छा गे गे मौगी देखै छियै कतौ नजरमे आबै है दूर दूर तक कोई नहीं नजरमे आबै है गाछी वृक्षी में। आँय आम के सीजन में गाछो वृक्षी में रहिते टुकड़ा तोड़े ला रहिते या टुकड़ा बिछे ला तऽ कहितियै जे बिछे के तोड़े आ से कतौ कोनो था पता नहि भेटिए नहि रहल है। देखै छियै आगे बढ़ि के कहीं आगे होतै दोसर गाछीमे देखै छियै जाके आगे बढ़ि कऽ। कोना चलि गेली रे कछुआ? ई बयार खचुआ दुपहर में बौआइत रहै छै रे कछुआ चा रे। कहाँ छै? कतौ नहि बाजै छै, नहि भेटै छै रे कछुआ। दिल लगुआ रे बिलटौआ, कतऽ दुपहर में गेली बौआइला रे? क घर में नहि छै, दुपहर में लोग घर में छै, ई बौआयल पुरै छै, कोना छै नहि छै, भेटबे नहि करै छै। कछुआ छै रे। रे काकी, केकरा खोजै छी तू? कछुआ के। कछुआ के? हाँ। ये हमहूँ अपना बहू के खोजै छियै एखन। हमर बहू भिनसरे से लापता है। आ हमर तोरे बेटा हमर बहू के बिगाड़े छौ। हमर 10 बजे आँय? निकलल। तोहर बेटा हमरा बहू के हमेशा आगे पीछे करैत रहै हो। कतऽ गेल तोहर बेटा? कहियो ने नहि भेटै छै। 10 बजे निकलल है, भरि के बौआइ छै, दुपहर भए गेलै, कतौ लऽ गेल हतो कतौ चोरी करे ला। आम कटहर के सीजन है का, तोहर बेटा सिखा पढ़ा के लऽ गेल हतो हमरा तोरो मम्मी के बहू चोरी छौ तहिने सिकन। करे। हाँ, अच्छा हमरा बहू के बारे में कहै छी तोहर बेटा सीना में एके कपड़ा हाथ के रोटी चोर नहि हो। पकै छै रे मंगला, दुनू हाथ पकै छै। दुनू एना हाथे एना। पकै छै। बेटा के बसिया राति में जन्मेल ही जे खाली चोरिये करे घुरे हो सबके तोहर घर बहू ढूंढ के के। कोन मास पड़वा में जन्मल रहै जे बहू सब बियाह केली? जे तोहर बहू एहन भए गेलौ। हमर बहू ओहन नहि छै, तोहर बेटा के ओकरा खाली बिगाड़ देखी देलकै। मंगला, पहिने अपना गलती के महसूस कर। अपना गलती के हैं, हमरा कथी दादा अपना के गलती? तोहर बहू बिगाड़ि देने छौ। हाँ, हमर तोहर बहू बिगाड़ भरि देलकै। देलक तू। हमरा कथी करे है? कछुआ छै रे। कतऽ चलि गेलै? पूरा सौंसे खोजलियै हन, कतौ नहि नजर में आबै है। आइ दुपहर में कतऽ बौआइ छै? नहि छै, खेनौ नहि छै। गई हमरा बुझायो की हाँ। चल उ पुरबारी गाछी नहि हो? हाँ, फुलबाड़ी। पुरबारी गाछी, फौजली वाला गाछी। ए हाँ हाँ हाँ। फौजली वाला गाछी ओन्नी कहीं होतो। एते सौंसे हम खोजलियै हन, एना कऽ के एना कऽ के एना कऽ के पूरा गाछी फुलबाड़ी खोजलियै हन। फड़लो छै आम? हाँ। एना कतौ नहि एनी फड़ल कतौ छै। आमो नहि छै, ओनी बड़का बड़का टुकला है, तऽ हमरा बुझाय ओनहिए गेल होतो। हमरो चल शंखा लगैए, चल तऽ। चल, दुनू गोटा देखै छियै, खोजै छियै। आइ भेटतै ने तऽ डांगे आ देबै। हमहूँ मौगी के बड पाँती बौएल पाँती छी दागि हमे। देबै। छोड़थिन ना दुष्ट काका। छोड़बौ नहि हम। हाथ छोड़ के चल। बिना दान जुर्मा लेने हम छोड़बै नहि दुनू के। छोड़ डालो काका। आइ पंचायती बैठब हम। अहाँके से के पहिले बजाबै छी आ एकरा माय के। आँय की बुझाइ है? बाप के है, बाप रखै देगा। छोड़ डालो काका, ओ काका। काका हो काका। आँय आइ के बाद हमर नाना न मर जा तोरा गाछी में। जब तो मार जे मारबौ हड्डी पकड़ कर देबौ। जा जा रे, ए भैया ए बुढ़बा। मैं गए ना। भैया देखी रे मंगला रे, यही के बेटा है? हमरे बेटा छियै धर। ए ई तोरे बहू। इधर हमरा बहू के क्या पकड़ने छला? क्या हमरा बहू के पकड़ने छला? रे रे रे, पगला गेली है तू। ई ससुर भऽ के तू हमरा बहू के पकड़ै छह? ला शरम नहि होइए? किया रे पकड़बौ तोरा बहू के? किया किया पकड़बौ? पकड़बौ? मारलकै आँय? हे। ई लबरी मौगी हमरा गाछ में जाके आम तोड़लक हन गाछी में, तऽ तू की तू सिखल छलही? आँय? तोरा गाछी में आम तोड़लक? हाँ, ई मौगी आ ई छड़ा दुनू मिल कऽ आँय आँय इएह काम सिखब जा बेटा के ये। ए, तू मारे के बात सीखना छियै? हमरा बेटा के मारली? किया रे मारबै? बहुते मार तू देखली आम मारलकै। तोड़ै? गाछ पर चढ़ि कऽ ई आम तोड़लकै हन आ उ मौगी अचरा में काटि करै छलै आम के। ए तऽ चोरी उ नहि केलकै, गाछ पर उ चढ़ल छलै ने, तऽ ओकरा पकड़ू, हमरा बहू के किया पकड़लियै? ए, तऽ उ ने नीचा में सिखा के काज लाबलकै करै हमरा छलै। बेटा के, ओकरा पकड़ ने। ए बुढ़िया, तोहर बेटा तो तोड़लक तोहर हन। बहू लाबलको हमरा बेटा। तोहर बेटा तोड़लक हन कऽ। हाँ, लाबलको हमरा बेटा के। किया तोड़लकै यहाँ के बेटा आम? चल, ओकर बेटा तोड़लक हन, उ आँय, अपन आँय। जाके पकड़। सही में ओकर बेटा तोड़लकै ये। ओकर बहुरिया लाबलको हमरा बेटा के। देखिए देखिए, देखै छियै? आय ओकर आबू बेटा जाइ तोड़लकै ये। इधर। ओकर बहुरिया लाबलकै हमरा बेटा के। माय, उहे तोड़ै छलै माय, इहे गाछ पर चढ़ चढ़ जब तक झंझट फरिएतै नहि तब तक बेटा के नहि जा देब हम, नहि जा देब। आय की करना हम तोरा? अरे हमरा की करना है, ई तोड़लकै हन? हैं? हाँ, हम देखलियै हन। देखी तऽ ई हम लबड़ी मौगी हमरा बात में लगन छल, हाँ। बात में फंसे न छल। एकरा की कहलकै, बौआ ये गाछ पर जाकर चढ़ि जाओ आ सब आम तोड़ू। हाँ, ठीके कहै छी। सिखेलकै तऽ ई ने हमरा गए? बेटा के, चल। आ तब जाकर धाइ धाइ की केलकै, खोइछा में आम काटि कऽ कऽ आ तब भागल भागल, हम आ ये पकड़ लिया। घर पर ओतऽ धिया पुता सब कानि रहले दूध पिए ला, आ तू बाल बच्चा के छोड़ के तू टिकला तोड़ेली हन आम के। हाँ। इतने कस, इतने कस दे तू। चटनी खा के मन करै, चटनी खा के मन करै। फुलबाड़ी फुलबाड़ी बौआ फुरै छै हमरो बेटा के। ई के है बुढ़वा? जन नहि जानै छी सीना हमर के छिछोरा बुढ़वा है का, हमेशा छोरी मौगी के फिराक में रहै है का? हैं? हे छिछुआ छी रे, छिछुआ छी, जबान संभाल के बात। तू जबान संभाल के बाजा, तोरा बहू के धरे वाला की है? टोले बहू के बहू के सिखबै हाथ भेलै ओ छोड़ दे ना काका हमरा छोड़ा के मार लगा हमहू केस करबै छोड़ा के कपार में चोट लगलै है लगै छी छोड़ा कोन बोइत रो आमे भर हे आमे भर लीला रह आमे भर कही आयल आम फुलल गाल आ गेल आम त चटकल गाल बुझला त लुटा दिए माल के आम के लुटा दिए रे साल भर के पर फल आबे कने एक बेर आम फरे ही कन आ तेकरो ई सब केना करे हमरा गाछी में अखनी मालदा है किशन भोग है बम्बई है जर्दा आलू से है अखनी जा केस कए देबो त येलो याम तो फुल्लो गाल आ गेलो याम सटकलो गाल चक्का किस पड़तो ए ओत यार छोड़ दे छी बेटा के लेकिन दूसरा दिन देखब त टांग के हड्डी हम तोड़ दे हां टांग के हड्डी आम के सीजन है दूगो टुकले तोड़ लेके त की भइल चटनी खाय के मन केने होते हैं त ओनाही तो बिहार में के नीचा में खसै है हां कहलियन बिछली लेकिन ई सब नहीं बिछलक गलती है सब ताजा वाला हम तोड़बै आम तोड़ तो छोड़ देतो चल ढंग अबै एकरा घर ई डली गाछ में चढ़ के तब तोड़ कन्या सोची त मांगला तना ना पकड़ लिए हां अच्छा भेलै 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 आम काटी चले तोड़ लेलके कोई दिक्कत नहीं चल मगिया तोरा घर पर हम पाती पाती दागबो तू हमरा दोसर से जे उपरा छोड़ सुनबै छ ना आई छोरा कछुआ से जे दोस्ती केलहँ तोरा हम बढ़िया से सीधा करबो चल तू पहिले काका देख आब जे भेलै से भेलै गलती कु गलती आ माफ करा क्षमा करा बुझला आइ के बाद एहन गलती नहीं होते कहियो हमरा खाय के रहते खटमिट्ठी खाय के मन रहते चटनी खाय के मन रहते तो तोरा से मांग लेबा हां हां भेलै बात ई सरवा खाली एते करे ई सरवा खाली एते करे आइ के बाद सार तोरा हमरा अंगना में देख लेलियो ना चुरकी पकड़ के खा लो भौजी ने हमरा बोलबे भौजी बोलबै है भैया बोलबै है की बात है तोर बोले के आबै छी की बात है अभी धिया पुता के मौत के पबनी निकल गेलै धिया पुता रहलै ई की बात है जे तकरा संगे हमेशा रहै छी ओनाहि त धिया पुता त बजा लै छै कोनो काम टिहोला करला देख लियो धिया पुता काम टिहोला कर कलादारी मोछ है कना कहै की बिगाड़ के राख देला हमरा बेटा के अपन बेटा सुधरल हो जे अपन घर वाली ठीक छ ठीक नै छै त कथि खराब छै उ त बच्चा आदमी के आइ के बाद देख लेल तोरा बेटा के त पाती पाती दागि देबो चल तोरो घर वाली के हम घर पर तोरा बढ़िया सब सीधा कर चल केस नै चलबो घर वाली के थकुच देबो समझा दिए हैं दोबारा यार काज नहीं करे के चाही चल गे मैं घर पर आइ हमरा उ उपरा सुनबैया सदा नाक कटा देला ई हमरा ओए मौगी पचाई मौगी के ला चटनी खेबै मौगी के सएह नै छै आनि के देतै भौजी कहलकै चलू नु कछुआ एगो चटनी खेबै चटनी खेबै बनेबै जा चलू टिकला आने ले अखनी भौजी फंसा देलको घर वाला के लका ठोक चतो ओकरा संगे नहीं कहियो रहे नहीं जा देबै लबड़ी मौगी फंसा देतै मंगनी में ई धिया पुता आदमी की जाना गेल हां खाय के मन है आब नहीं रहबै ओकरा संगे हर जब तू कान पकड़ नहीं कान पकड़ कान पकड़ उठ हर ये एकरा ककरो कोनो एकटा खर उठेबे कोनो अब नन्ना न मर जाम ककरो सामान उठाब बैठ उठ बैठ उठ बैठ आ पदा पदा भरेबो चल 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 घिना देला पूरा गाछी के चल ठीक है रात में लिट्टी जाते खिया गेलै उहा गाछ अपन के चल नहीं पड़े त किया खाइ छै आइ की करबै धिया पुता छै एकटा ओकरा बात में पढ़ि के चलि एलै माफ कए दिअ हमरा त समझा बुझा दियौ हां बुझा देबै दोबारा एहन काज नहीं करत आब एकटा ककरो खर उठेतै त थोक चबैया ठीक है जाओ हां बाप रे बाप देखै दर्शक बंधु अपने सब देखलियै केहन केहन लोहा सब होइ है का आँय छाड़ा तऽ छाड़ा मौगिया सब लोही भऽ गेलै आँय बुझाउ तऽ एते रुपैआ खर्चा कऽ गाछ हम खरीदने छी का आम के आ से आ का मौगी सब आँय आम तोड़ लै का खटमिठी बनाबै लए तऽ आम के अचार बनाबै लए तऽ कसौनी बनाबै लए आँय रे ओनाहितो बिहार में खसै दुनिया के टिकला बीच के खाओ लेकिन गाछ में तोड़बै तऽ लोक अहाँके छोड़ि देत सजाए ने करत ताहि दुआरे कहै छै अपने सबके कि जे गलती ओ जनाना केलक हन आ ओ धिया पुता से गलती नहि करब अपने सब।